चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भ जात समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पटब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, आइ के कार्यक्रम में अपने सबके हम सब देखाबऽ जा रहल छी जे एकटा गामक गवार केना दू गोटे बदमाश के चपेट में पड़ि कऽ, दू गोटे चोर के चपेट में पड़ि कऽ दोषी बनि जाइ छै आ दोषी आदमी कोना कऽ निर्दोष बनि जाइ छै। तऽ एहने किछु घटना के चरित्र चित्रण कऽ कऽ अपने सबके बीच में परसऽ जा रहल छी। लिए तऽ अपने सबके बीच में प्रस्तुत अछि कार्यक्रम चटमंगनी पटब्याह। बतावा भैया, बतावा भैया, कथी भेलो? कथी भेलो भैया? दीपुआ का दीपुआ? दीपुआ तो भोरे मामा घर चल गेलो हो। तू काल पुलिस हमला बहुत माइल बनल के। नहीं कथी करो, चलो पुलिस के पकड़ा देबे, चलो। चल तो बात चलो। हम माई से सही देबे। माई दे दे माई देवाली तोल ना बुलिया। गे काकी कत से केवाड़ी खोल ना भैया आलो। बुलिया कत तेल गेल, जल्दी खोल ना दे। गे काकी केवाड़ी खोल। अरे बेटा कहाँ छले ह? अरे तोरा लागि त हमरा आँख में के लोर नहीं सुखाइ छल। आइ तोरा राते से खोजै छी, कहाँ छले ह तू? उ ताला पुलिस बा हमला पताल ते ले गेल ताला बहुते मार बनल के हमला। कैला मारल को? कथी तैयो ताला बहुते बनल के। अच्छा अच्छा, पहिले भित्री, पहिले भित्री, पहिले भित्री, चल चल चल, पहिले भित्री। आयो बताओ भैया, तोरा एना कथी लागि भऽ गेलो? कथी लागि तोरा पुलिस पकड़ के लऽ गेलो? हाँ रे बेटा, कथी कथी भेलो कह त कहिना। कैला कोन छै कहबे तब ना हम बुझब। लाइट में तू पीट लेले ना बाला बगा हमला धाला लागल की। हाँ। धाला पीले गेल एकला घर के पिताली में। हाँ। धाला पीलित लाई तो अमल से तू तोलबा आयल। चोरबा चलि आलो? हाँ, तोलबा आयल। हाँ। दुनू तोलबा पकड़ के हाँ। हमला बहुते मारलक, बहुते मारलक। कैला मारल को रे? कहीं तल तोली कर लेता, तोली कर लेता, हम तोल के तोड़ देता। नहीं रे बेटा, नहीं तू तो चोर नहीं छे। हमरा तो वो राती तोल कर लेल, तोली कर लेल को की? आ तोली करे टाइम में आदमी तब देख लेल की तो पुलिस बोलेल की। एते माई पुलिसवा हमरा तो पूछी थलु तोल माई के नाम आ बाबू के नाम की हो तो तो हमरा तेतबो मिलल की, तेतबो मिलल की तो हम नहीं तोलु। हम तोलिया हमरा नहीं थी मालूम, बल्कि हमरा जते माले के हमें तेते मालूम, लेकिन हम नहीं तोल, हम नहीं तोलु। गे काकी देखे छी कह रहले है लोग सब बतावा भैया बड्ड बुढ़वा है, देखी कते बुधियार है बतावा भैया। अरे बेटा तू तो बड्ड बुधियार छे रे बेटा। केना मारल को रे चोरबा रे, रे ओकरा बजर खइस जतै, कोड़ी फूटि जतै, हाथ में लकबो धऽ लेतै रे दैया। केना मारलक हमर बेटा के गे? नहीं कान गे काकी, नहीं कान। केना नहीं कानू रे, केहनो है त हमर बेटा न है रे। अरे बाप रे बाप, माया त लागे जाए, दुख त हम बुझबे करबे नहीं। तारा टोलवा हमर नाम बता देलकै टोल, हम टोल नहीं। नहीं रे बेटा रे, नहीं नहीं कान रे बेटा, नहीं कान रे। रे हम बुझे छी उ चोरबा के त देखी न की की भ जतै ओकरा, त आइए रात में पूरी न फूट जतै। तू केला काने छै रे? अभी ते से गंगा तेल ला त आनि दै छै। नहीं कान, नहीं कान रे बेटा, हम छी न, नहीं कान त नहीं कान। ले गे काकी, ले गे काकी, ऐसे बढ़िया भैया के दिने करवा दीथी तो भौजी अयतै तो भैया के सम्हारि लेतै। अरे बौआ, ई बात हम पहले से सोचले रही, लेकिन हमरा की मालूम कि एते भ जतै। अच्छा सुन न तू, हे तू जो आ एक चौलिखा वाला के दुकान जे हौ, बुझली हे, जकर जकर घर वाली जो ओकरा जोरे भाग गेलो चोरबा जोरे, कोन दुनी चोरबा जोरे, हाँ ओकरे दुकान में जो पूरी के लागी 2 पैकेट तेल आ खीर के लागी मसाला ले ले है जो। त आइ हम एकरा हम दिन करवाइए लागी जाय पठा दै छी जो। त जाइ छियौ। माय, हाँ। उ ताला टोलवा के हम देखबी ना, ताला के हम देखबी, एते बड़का ईटा ते कपाल फोल के हम नुका लग तू देखिए तू हमर तेने पतल की एते। चुप। ले काकी। सब सामान ले ले। हाँ। अच्छा ठीक है ले। उ तो तू आइ तू जइहे, चल भीतरी चल। अरे बेटा आ, चल चल त चल त बाहर। चप्पल पहन लेती हम। आ पेन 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 हे ई जे हम मोटे दी बुझले, एहिमे साया साड़ी ब्लाउज हो बुझली हे, आ खीरो पूरी हो। आ हे ऐसे सीधे सड़क चल जाइए, एनियो नहीं जाइए एनियो नहीं जाइए, सीधे एकदम चल जाते रह जाइए। आ हे एहि गांव से अगिलका गांव जो आता तो तोरा ससुराल में अंगना में होतो एगो गाछी, उहे होतो तोर ससुराल बुझली हे। आ हे भूख जे लगतो त बैठ के खा लिया कतो, आ हे ककरो दिहा न के जा। ठीक दा my day कथी भेलो? ये दो बात बुझले देलु। कथी? तोरा हम दोल तहा लगलु। अच्छा अच्छा अच्छा, दोल लगतियो। अच्छा खुश रहे हमर लाल, हमर पियर, हमर सोना। जाओ बढ़िया से जा। ठीक हम जा जाइ जा छी। जा। तू नहीं नहीं हाँ नहीं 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 कर। हम अपन दल बाली ते हम लइए तो उती। अच्छा ठीक। आ तोल पुतौते हाँ हो। अब ठीक हम जाइ छियौ। आजो। अच्छा त रहती। अच्छा ठीक। ठीक ठीक। दा ये जो बात माई ते पूछे ते भूले देलिए। थथुलाइल में हम तेतला तेतला दौलत देबै। अच्छा ठीते है, तब ते पहले थाव ते दोलाइत लेबी न, तै ते बाद थथुल ते लाइत लेबी, तै ते बाद थाव ते बेटा ते लाइत लेबी, तै ते बाद थाव ते बेटा ते धल बाली ते लाइत लेबी। ता हम अपन धल बाली ते दोल लदबी ती न लदबै थी तो न तनी थी थीते है ओतलो दोल लाइत लेबी न तो बुझतै कि हमरा दोले न लगल का दूध मांग दती न, हम अपनो धल बाली के दोल लाइत लेबी। थीते है दाई थीते होती देखल दती थीते है। बीते लत्ता पर दाती है, अब हम तेनाते दैये। तलती तीते डायला न अम्मल डायला न उम्मल डायला तीते डायला। आब हम तीतलू तीते है मोटली के, मोटली के वही पाल धऽ दै छियै आ तरैते तेल डाइ छी तब ते बढ़िया खींच लती। आब तहल डाइ छी एहि माहे तेल दबी ओहि पाल खींच लती। हम तोल नहीं दियो, तोल नहीं थी। तोर नहीं थे। हम तला माली था। तो आप सब तू तोड़े छे। हम न तोल बितियो तू। कहिया रे आज तू हम चल। कहियो न तोल। झूठ झूठ न बोल। झूठ न बोली थी। नहीं झूठ बोल। हम न तोल अभी। पखी चढ़ के आप तोड़ी। हम तो उतर बने उतर तक उतर से रुचि उतर तो उतर से रुचि के। हम तो तुलाइल दाई तुलालिया। सब सुनाए जाए छे ने छुट्टे के पपीत कहा के बात सब चोरवा आप आम तोड़ रही बात करी हम सब हम कह दी सब तक कैसी नहीं भेट जा। तू बीते लता में का तो आज चुप कर तू उतरे छे कि नहीं तू उतरे छे न छे। हम तोल नहीं थी, हम तो तुलाइल दाई तोलिया। अभी गाछी पर चढ़ आ तोड़ नहीं थी। तू बीते लता में गाछी लोप देले तो तम ती तलुते दाता। तो पीछे रास्ता में गाछी है। अमल माई तल देखै छी तू। अमल माई तल किया तीते तेल दिए नहीं अमल दे न अमल दे तोल दाते बीते में तेल तो हम ती तलियो। हम तोल नहीं थियो, हम तो तुलाइल दाई तलिए माई लता मा। हम नहीं मारा ना। उतर हम उतर तू पहले उतर ना पहले तब उतली थी। चल उतर उतली थी उतली उतली थी ना ना मारा ना। नहीं मारा हो, नहीं मारा हो। हम उतली थी। चल हम तो तुलाइल दाई थी। तुलाइल दाई थी आप सब नहीं तो अमल मोटा यार हम तो होल नहीं थी। कता खर्च कफे हम चले यार हम तोल ना अब नहीं अब हम जायदा ना हो। आए दिन से तू आप गाछी पर चढ़िए नहीं आ आम नहीं तोड़िए आ तोरा जाए के हो तो बाएं बगल होके जाइए, बाएं बगल होके जाइए, गाछी पर नहीं चढ़िए। जो छोड़ दे तोरा समझा दे तो हम जाए बाएं बगल होते। हां बाएं बगल होके जो ठीक ठीक जाए खाली माइले ताई थी। हम पुलिस मारे के तो जाति वाला मालिया ताली माइले ताई थी। दा पी ले वो दाती तेलली दीत में अब हम पीतलू फिर कोई मार बाबू बाबू कोलू नदी वाली कथी कलती उमर दादा पुइलो देली तो कलती है ताई बाय बदल भरते तो ठीक है बाय बदल भरते हम दाई दाई बाय बदल बाय बदल भरते दे। परलो परलो नहीं परलो भाई रे ए परलो परलो कि नहीं नहीं परलो। अरे भाई रे मिता ई तो उहे छोड़ा हो रे। रे कते बैस रे कते बैस बाय बगल भके जो बाय बगल भके जो कहे हो रे वही से मछली पड़ी वही से त नहीं पड़े। अरे के कह के कह बाय बगल भके देखो के कह को बाय बाय बगल भके जो बाय बगल भके जो हैं ओइ दिन त तू हमरा सबके मार खिएबे केले हैं आ फेर तू बाय बगल भके जो बैठ हैं मर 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 एकोटा हमरा मछली नहीं पड़ला। मछली नहीं पड़ी हमरा सबके हैं तो के कह के कह तो के कह तो ये हमरा पड़ला के लागी एकटा गाछी वाला कल का हमला कहे लागी बाय बगल बके तो बाय बगल बके तो बाई बगल में के कहल तो तू बाई बगल में के कहबै हैं हमर सब तकनी से लागल छी हैं एकोटा मछली नहीं पड़ल इधर पसीना पसीना भेल छी। सुन सुन जतबे कहै छौ ततबे बुझ बुझली अखनी से चुपचाप बात सब ओही में जो सब ओही में जो। हां तब पड़ते बुझलै कथि कहबी मछली मारे छियै आ तू कथि कहबै सब वही में जो। हां सब वही में जो। हां ये बात कर सब वही में जो। जो तो अपन खीर पूरी आ जो कथि कहबी सब वही में दो। हां से बात बिसरिए नै आ नहीं पड़लो मछली तब तोरा हम देखबै छी। चल निकल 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 बैठते जो बैठते ताला तब खाली बिना मतलब कथि बजले रे तू तो तालियो कथि कहबी कथि कहबी तू न तालियो कथि कह के जेबी तब वही में दो तब वही में दो जो कहते जो कहते जो चल मेरा चल आप पड़ते आप पड़ते चल ना बगल फके तो पड़ते या पड़ते चिंता नहीं कर वही में दो तब वही में दो तब वही में दो। आग लगले हो आग लगले हो आग लगले हो। अरे तो कथि बैठी कथि बैठी सब वही में कथि बैठी कथि बैठी सब वही में वही में सब कथि बैठी पर वही में खाली के सिखा दे ए के सिखा दे पे हम के सिखल को तो हम बुद्धि मार क्या कह क्या कहल कोई बात क्या कहल को ये दो आदमी करता मत कहे लागी कथि कहल तब वही में दो तब वही में दो तई के लेल हम तई तो एक आदमी कहल को आ कि आग लागल है ते दुआरे तो कहले सब वही में दो। तई वाले ने गली छोड़ दो छोड़ दो छोड़ दो सब वही में देख कतौ आग लागल देखी आ कतौ धुआं देखी त पानि ध दी आ नहीं पानि भेटे त बालुओ उठा के ध दी ओइके धुआं के आग के बंद कर दी बुझले आप बुझ गेली कि नहीं ले बेटा उठो कथि है ओइमे फूल की पुली की कतऽ जाइ छै ततुलायल जाइ छी ततुलायल जाइ छी दो आइ के बाद जे देखबौ गलती त बड मार मारबो। तारा तो बिना मतलब के माली लइया भाई लगता माई ने खाई थी हम। चलो देखा छिया गाड़ी चल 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 कौन धर है माई तलतिया ओकला अंगना में आम ते दाथी है आम ते दाथी तो या बुझाई है ये होती अमल थकुलाल बुझाई देती केतलो न देती थी ठीक है देती थी धर में ठीक थे तो वही इतने चाले ये पैसे तो अपने आते तो देल होती तब कॉफी आता है ठीक है अपने आते कितना दो लकड़ी पहले कोई हमला नहाई देले। देखी छोरी घास ही जन धो देले है। ये मेहमान आए। खूब खुशी रहू मेहमान। की है हाल समाचार? सब ठीक है। आ गाँव के? गाँव तो ठीक है। आ माई के केना हवस? माई तो ठीक है। तो बैठू। ठीक थी बैठी थी। कभी अइली? अभी अइली। अभी अइली? अच्छा बैठू। कहाँ गेले गे? कनी पानी लेके आता, मेहमान आयल है। बुझाइ छै नहीं सुनी ही छो। बैठू मेहमान। और सब समाचार ठीक हबे न? सब ठीक छै। आय माइयो के एकदम बढ़िया हबे? माइयो तो ठीक छै। ठीक हबे? ठीक है तो बैठू। नहीं सुनी ही छोरी, हम अबै छी पानी लेके। लो मेहमान पानी लू, गोर हाथ धो लू। जा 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 मेहमान, ई एना कहि रखै केना धोइ छी? रुकू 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 रुकू। एना धोइ छै, केना कऽ के धो, केना केना गोर पर लू पानी। लू। चलू भए गेल ना? आब चलू घर में। आब आउ मेहमान, आब बैठू अइयो बैठू। हाँ कहू हाल खबर। हम तो चलि गेल दे रहलियै, देखै छियै घास लागी चलि गेल रहलियै। अहाँ कभी से आके रहलियै बैठल। बैठो। मतलब बात हेतै अभी ततला? हाँ अहीं सबके बियाह के, बौआ के बियाह के मरबा छिपते है न, देखै छियै? छिपते है। अभी तक धैला ही छी की? ठीक है। ठीक हबे न? ठीक है। आ कहू हाल खबर आरो गाँव के, ई बात सब छोड़ू, आ गाँव के हाल खबर कहू हमरा। ठीक तो तय तो मन तो नहीं तला, फिर भी तय पलिया। कथी भेल से? तू 3 दिन पहले हाँ माय लय दूधनी बनेले ती। घुघनी रहलक बनेले माँ? दूधनी। तो दूधनी में 3 ताल जो मिलता है बेती भऽ देल है, तो तलू बेती बन देल है, करू बना देल। हाँ, तो हम खैली न तो हमर पेटे थला भऽ गेल। तो हम देल रही लाइट में धलते पैथाली धाला फीले, धाला फीलते रही न तो 2 गो तोलबा आयल हमरा पकड़ लेलक। अहाँ के पकड़ के ले गेल चोरबा? बाप रे बाप, कथी किछो करबो केलक चोरबा? दुनू हाथ बांधते मूली नीता आ लात ऊपर तोते बहुते माल माल, बहुते माल मालत। एहन माल मालत न तो बिल्ली न टाइट लेते तेना ले फुला देले, फुला दे। देखू त केना हमरा दमाद केना मारलक। ई कोरियावा सब पटपटौना सब नहीं देखलकै? आदमी के चिल के नहीं करना चाही। तेर मार मारलक हमरा दमाद के, कोरियावा कोर फुट्टा सबके हाथ में लकवा मारते। बई लाइट नम टूटली एते दुखाइत लगते। देखू त दैया के, दैया के हमरा दमाद के केना मारलक। अच्छा तो कोनो बात नहीं, छोड़ दियौ ओकरा सबके तो कोरी फुटतै। आब अहाँ टेंशन नहीं करू, अब पहिलका बात छोड़ू। आब अहाँ कनिका नाश्ता खा लिअ। नाश्ता लेके अबै छी अहाँ लागी। ठीक ठीक। गे बौआ कहाँ गेले? मेहमान के नाश्ता देवे पड़तै। मेहमान के नाश्ता दही त पूरी आ तरकारी धऽ के हम दै छी मेहमान के बैठे लागी। आ तू ले ले पूरी आ कनिका पानियो ले ले लोटा में, बुझलही? आ अथियो ले लइहे, हुक्का होतौ तऽ हुक्का, आ नहीं तऽ सिगरेट ले लइहे, आ नहीं तऽ बीड़ी होतौ बीड़ी। हमरा अमल तेज भए गेल हवा। या जल्दी सानी कनी लेके लिउ मेहमान, एहि पर बैठू। दही के बौआ आनि के मेहमान के। एते ले दो, एते तक खबी हम। खाओ ना मेहमान। मेहमान? नहीं एत्ता में भ दतै, एते ता में थबी। खाउ ने, एते दूर से अहाँ आयल छी। थैली धले, थैली धले, बहुते थैली त। बहुते खैलिया? हां, बहुते थैली। से बुआ के हटा दही। एत्ता ले दो। खाओ मेहमान, अस्थिर अस्थिर से खाओ। गे बौआ कहाँ छे? ला त कनिका अथी पंखा ला त, हमरा दमाद के गर्मी लगैया। ला, हाँ हम हौंक दै छी। खाओ धीरे धीरे खाओ, तू खाओ दुल्हा खाओ, बढ़िया लगैया खाओ। हमरे बड़ हुनका आगे बौआ कहाँ छे? हमरो अथी दे ना, सिगरेट दे ना कनी। खाओ दुल्हा की खाओ, दे बुआ खाओ। आ मेहमान खाओ मेहमान अहाँ। आगि लागल देखी आ कतौ धुआं देखी त पानि धऽ दी, आ नहीं पानि भेटे त बालुओ उठा के धऽ दी, ओहिके धुआं के आगि के बंद कर दी, बुझले? बाऊ बाऊ, हमरा ताऊ के मुंह में आगि लागि गेली, हमरा थाउ के मुंह में आगि लागि गेली। की करू? कथी धऽ दी? कथी से मुँह थाउ? पानिए धऽ दी। हमरा थाउ के मुंह में आगि लागि गेली, हमरा थाउ के मुंह में आगि लागि गेली, थाउ के मुंह में आगि लागि गेली, थाउ के मुंह में आगि लागि गेली, थाउ के मुंह में आगि लागि गेली। कैसे माल बता तू बता आयो, तब जाके अहाँके मतारी जन्मैले रहलक हमरे बेटी के लागी, हमरे कपार खाए लागी। आ ते मुंह में आगि लागल छला, मुधा देलियै। तो देह पर पानी धऽ देबै आ बालू झोंक देबै। एने मुँह दऽ दितियै, हम देखलियै रास्ता पर। हे सन कहै छै महा सनका छी। हम अथी हम सिगरेट पीत रहलियै, बुझलियै? केकरो देह में जे आगि जे लगी छै तऽ हमरा देह में रहलै आगि लागल, देखलियै हमरा लागल, तब धुआं देखलियै ना। हाँ अलबता नहीं तब तो हम सिगरेट पीत रहलियै। गलती भऽ गेल हमरा, गलती भऽ गेल। दूर छी तऽ हम अहाँ अलबता अहाँके बाप मतारी हमरे लागी जन्मा के देलक, हमरे बेटी लागी हमर कपार खाए देखो तऽ सौंसे देह नाश कऽ देलक, बालू झोंकि के पानी धऽ के, हे भगवान नाश कऽ के धऽ देलक ई दमाद हमरा। जा कोन दमाद मिललक, जाउ अहाँ खाउ गऽ। चटमंगनी पट बियाह तैं होइ छै जिनगी तबाह। चटमंगनी पट बियाह तैं होइ छै जिनगी तबाह। सोच विचार क आगा बढ़ू, सोच विचार क आगा बढ़ू, नहीं तो भ जाइत समय रोगाह। चटमंगनी पट बियाह तैं होइ छै जिनगी तबाह। चटमंगनी पट बियाह तैं होइ छै जिनगी तबाह।